आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। नेपाल के पिछला राजनीतिक घटनाक्रम के बात कयल जाय तऽ संसद विघटन भेलै, एहिके बाद जे रिट दायर भेलै एहिके विरुद्ध तऽ अखन एहिपर सुनवाई सब चलि रहल छै आ हरेक दिन बहस भइए रहल छै, लेकिन कहिया धरिमे एकर फैसला अंतिम फैसला एतै से अखन नहि कहल जा सकैए। आ दोसर दिस बात करी तऽ दल सब प्रचण्ड माधव समूह, ताहिके बाद नेपाली कांग्रेस, जसपा, ई सब सड़क पर छै अखन से संसद विघटनके खारिज कयल जेबाक चाही आ पुनर्स्थापना कयल जेबाक चाही से मांग कऽ रहल छै। ई मांग सब राखि कऽ ओ सब सड़क पर छै। आ दोसर बात करी तऽ ई दल सब इहो कहि रहल छै कि अदालतके जे फैसला हेतै से हमसब मानऽ लए तैयार छी। जसपाके जखन बात कयल जाय तऽ जसपाके कोनो समय छलैए जे संविधान पुनर्लेखन होबऽके चाही, संविधान खारिज होबऽके चाही, ई संविधान मधेसीके हितमे नहि आयल छै, एहन किसिमके बात सब कहैत आयल छलैए तत्कालीन समाजवादी पार्टी कही या राजपा कही। लेकिन जहियासँ जसपा भेलै तऽ कतहु ने कतहु लचक भेल छै एक किसिमसँ। जसपाके की छै रणनीति, केना कऽ आगाँ बढ़ऽ चाहि रहल छै, चुनाव चाही कि पुनर्स्थापना चाही संसदके, एहि विषयमे चर्चा करब। अखन जुड़ल छै डॉक्टर शरद सिंह यादव, ओ जसपाके केंद्रीय सदस्य छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रम स्वागत छै। जी नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। शुरुआत एहि विषयसँ करऽ चाहब। ई संसद विघटन भेलै, अहाँ सब सड़क पर छियै, हरेक दिन कोनो ने कोनो रूपमे आंदोलन, कतहु प्रदर्शन, कतहु विरोध सभा, जन प्रदर्शन होइत आयल छै। अहाँ सब कहि रहल छियै कि संसद विघटन भेलै तकर विरोधमे ई आंदोलन छै, इएह मात्रे छै कि आओर किछु छै? जी, सबसँ पहिने हमरा की बुझऽ पड़लै, ई जे के पी ओलीके द्वारा चालल गेल ई जे कदम छै संसद विघटनके, जाहिठाम हुनका झंडे झंडे 2/3 बहुमत अपनेके जनता देने रहै 5 सालके लिए। अखुनका जे ई बेमौसमके बाजा कहल जा सकै छै एकरा, अखुनका जे स्थिति छै देशके जनताके स्थिति, कोरोना कालमे देशके अवस्था देखल जाउ केहन छै। अब एहि समयमे हमरा सबके मान्यता की छै, ई जे संसद विघटन भेलैए ई अपनेके अलोकतांत्रिक असंवैधानिक प्रतिगमन छियै। एक तऽ प्रतिगामी संविधान हमसब पहिलेसँ कहैत आयल रहियै कि एहि संविधानमे पूर्ण रूपसँ मधेसीके जे मिलैके चाही हक से नहि मिलल छै, लेकिन तैयो हमसब जते मिलल छै ओकर रक्षार्थ आ संसदके पुनर्स्थापनके लिए अखन हमसब आंदोलित छियै। मतलब संसदके पुनर्स्थापना होके चाही से अहाँ सबके मांग छै। जी। लेकिन जेहन किसिमके माहौल देखल जाइ छै ने, जेहन किसिमके विरोध प्रदर्शन देखल जाइ छै, जेहन किसिमके विरोध सभा सब देखल जाइ छै, तब पूर्ण रूपमे ई सत्य नहि लगै छै। से वास्तवमे इहे एक सूत्रीय मांग लऽ कऽ जसपा अगाडि बढ़ल छै तेहन नहि लगै छै। ग्राउंडमे अगर देखल जाय तऽ अपने सब की अनुभूति भेल छै कि नहि? जी एना छै। देखियौ, अखुनका जे समय छै, अखुनका जे चक्र छै, ओ कनि विशेष परिस्थितिवला छै, किएकि ई अनएक्सपेक्टेड रहै सब खातिर। इवेन अपनेके की भऽ गेलै कि ओहि पार्टीके अन्दरूनी जे एकटा कलह छै, जे नेकपाके माओवादी जे कहियो के जे नेकपा जे मिलल रहै आ तकर बाद नेपाल कम्युनिस्ट पार्टी बनल छै, एहि सबके अन्दरूनी एकटा भागबंडा कहियो, पदके भागबंडा कहियो आ बाकी चीजके भागबंडा कहियो, एहि सब चीज नहि मिललाके वजहसँ देशके ऊपर ई एकटा बहुत बड़का अन्याय केलकै के पी शर्मा ओली। किएकि अखुनका अवस्था अपनेके अरबों रुपया खर्च करिके नेपाली जनताके भार बोकाबैके कोनो जरूरी नहि रहै। अपने के पी शर्मा ओलीके बारेमे सुनल गेल हेतै, ओ अपने कहैत रहथिन, हम कनि दिन पहिने सुनलियै जे म सँग 65% झण्डे झण्डे हमरा कहलकै जे हमरा 65% संसदके हमरा ऊपर भरोसा छै, विश्वास छै, हम 65%के प्रतिनिधित्व कऽ रहल छी। तऽ हमर कहनाम छै संसदीय व्यवस्थाके अहाँ मानै छियै, लोकतंत्रके मानै छियै, अहाँ गणतंत्रके मानै छियै, तऽ संसदमे यदि अपनेके 65% आदमीके समर्थन यऽ तऽ एक बेर संसदमे जाकऽ देख लेतियै। तब मानि लेल जाओ हुनका यदि 65% नहि हेतियै, 55% या 35% हेतियै, तकर बादके की हेतियै अवस्था? भऽ सकै छै हुनकर सरकार रहतियै नहि रहतियै। तऽ एहिमे तऽ क्लियर की देखाइ छै अपनेके जे ओ पद सत्ता जोगाबै खातिर देशके अपनेके एगो भूमरीमे लऽ जाके धकेल देलखिन। हमरा सबके से मान्यता छै। जी, तऽ अपने कहि रहल छी देशके बर्बाद करऽ लागि पड़ल छै, संघीय लोकतांत्रिक गणतंत्र समस्या पड़ि गेलै से अपने कहि रहल छी। एकर विरोध कऽ रहल छी कि ई कदम जे सरकारसँ उठाओल गेलै ई गलत छै, ई सुधार कयल जेबाक चाही से अपने सब कहि रहल छी। दोसर दिस अहाँ सब सड़क पर उतरल छी। सड़क पर के माहौल के जखन ओना पहिलहो कहली अपने के, तऽ सड़क पर जे माहौल जेहन किसिम के देखाइ दऽ रहल छै ने, तऽ ई माहौल एकटा तऽ छै विरोध, तऽ छै विरोध कऽ रहल छै, चाहे प्रचण्ड माधव पक्षी होय, चाहे कांग्रेस होय या जसपा होय, विरोध कऽ रहल छै। हरेक दिन कोनो ने कोनो कार्यक्रम सब आबि रहल छै आन्दोलनके, ने जसपाके सेहो आबि रहल छै। लेकिन जखन सभा होइ छै तऽ बीचमे झण्डा, बीचमे छत्ता सेहो गाड़ल जाइ छै। एक किसिमके माहौलके बात करै छी, माहौल एकटा ई देखाइ छै कि आब चुनाव चलि एलै। एकटा कही तऽ भितरे भितरे ई दल सब जे सब विपक्षी छै अखन, ओ सब कतहु ने कतहु खुश छै कि आब तऽ चुनावके माहौल चलि एलै, आब फेर वोटिंगमे जेबे करतै देश, से माहौल एकटा क्रिएट कयल जा रहल छै। अखन जे विरोध प्रदर्शन भऽ रहल छै कोरोना कालमे, अपनेके अखनियो पूर्ण रूपसँ कोरोना एहि देशसँ नहि चलि गेल छै। अखनियो अपनेके देखबे के लिए नया किसिमके कोरोना फेर अपनेके बेलायतसँ आयल छै 3-4 आदमीमे, लेकिन जी जी नहि लै छी, आम सभा तऽ भऽ रहल छै। आब एकर प्रसंगवश एहन छै, अपने ओहि टाइपके कार्यक्रम सब करबै तऽ ओ झलक अपनेके कोरोना नहि गेल रहितै तऽ आइ प्रदर्शन हेबे नहि करतै ने, तऽ ओ झलक अपनेके अलग स्वरूप रहितै, लेकिन ओ स्वरूप तऽ नहि देखल जा रहल छै ने, कोरोना तऽ चलि गेलै। जी आम सभासँ लऽ के जे अपनेके कोन सभासँ लऽ के जे रैली सब भऽ रहल छै, ओहिमे पक्के कनि मनि झलक अपनेके चुनावी झलक अपनेके मिलत, ओ नहि मिलैवला तऽ बात बहुत देखाइ छै चुनावी झलक। तऽ आब जसपा के बात करी तऽ छाता लटकाओल जाइ छै बीच बीचमे ठाम ठाममे, तऽ एकर अखन सन्दर्भ तऽ ओ नहि ने छै, चुनावके सन्दर्भ नहि छै। अहाँ सब तऽ विरोध जनबै छी, चुनावमे कैला जेबै? एक अपने कहबे केलियै कि 16 अरब खर्च होतै, ओहिसँ बेसी खर्च होबऽवला छै। पार्टीके जब कार्यक्रम होइ छै, पार्टीके विरोध सभा होइ छै, तऽ सिम्बोलिक हमसब अपन झण्डा, अपन चुनाव चिन्ह, ई सब तऽ सब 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 दल सब करै छै, हमहूँ सब करै छै। एहिमे तऽ कोनो खास हमरा कोनो बेसी फरक नहि बुझाबैए। बेसी जोर छै जसपाके बात करी या अखनके जेना सूर्यके चिन्ह होके चाहे से के कखन लड़ाइ चलि रहल छै, सब कर रहल छै, समूहमे प्रचण्ड समूहमे लड़ाइ चलि रहल छै, जी सब कर रहल छै। तऽ कतौ ने कतौ सब तैयारी कऽ रहल छै ने, चुनावके तैयारी तऽ कऽ रहल छै। मूल बात की छै देखल जाउ, जे जतऽसँ गलत भेल छै, हमरा सबके मान्यता की छै, जे जतऽसँ गलत भेल छै ओ पहिले सचायल जाय, क्योंकि संविधानके सचियाबऽके चाही। हँ, तऽ अपनेके लेल आंदोलन होके चाही, न कि चुनावके लेल। अपनेके सबसँ बड़का एकटा हम एग्जाम्पल की दै छी, जब ई संविधान जारी भेलै, जब ई संविधान जारी भेल रहै तऽ जे दल सब अखन अपनेके सत्तामे छै या विपक्षमे छै नेपाली कांग्रेसके, हमरा अहाँके लिए सबसँ बड़का बात की छै, नेकपा कांग्रेस ई सब एके किसिमके छै। अधिकार दैके मामलामे ई दुनू मिलके मधेसीके अधिकारके कटौती केने छै, ताहि दुआरे हमरा लिए दुनू एक छै। अब अपने याद कयल जाउ, जाहि समयमे संविधान जारी भेलै ओहि समयमे कहीं दीपावली, अब कहीं जाके अपनेके ऑलमोस्ट कहल जाउ जे एहि देशके आधा भूभागके जनता नाखुश रहै। ओहि समयमे हिनका सब द्वारा की कहल गेल रहै, विश्वके उत्कृष्ट संविधान कहल गेल रहै। तऽ हमर एकटा मांग की छै हुनका सबसँ, जे अखन सड़क पर छथिन, अपने पार्टीके कारणसँ आइ संविधानो धरापमे पड़लै, हुनका सबके पदो धरापमे पड़लै आ देशोके स्थिति खराब छै। तऽ हमर एकटा मान्यता की छै, हम एकटा की क्वेश्चन करै लए चाहै छी, जाहि समयमे ओ सब कहने रहथिन जे हमर ई उत्कृष्ट संविधान, विश्वके उत्कृष्ट संविधान हम बनेलहुँ, एहिमे आब एकटा कॉमा फुल स्टॉप कोनो तरहके चेंज नहि हैत, कोनो तरहके एहिमे संशोधन नहि हैत, लेकिन कनिए दिनके बाद संशोधन नहि केलकै। तऽ आइ वही संविधानके के पी ओली कहै छै हम टेकके हम संसद विघटन केलहुँ। तऽ हमरा एतबे बात ओ सब बताबय कि यदि ई उत्कृष्ट संविधान रहे, वएह संविधानके अपनेके यूज कऽ के के पी ओली अथी केलकै, तब हुनका सबके ई मानि लिअ संविधान छै। हँ, तऽ अहाँ सब तऽ ई कहै छलियै कि संविधान मधेसी के अधिकार नहि देलकै, मधेसी के पहिचान से वंचित केलकै, नहि बहुत सारा बात सब तऽ कहै छलियै, पुनर्लेखन हुअ के चाही कहै छलियै, पुनर्लेखन हुअ के चाही कहै छलियै। जी मान्यता छै कि यदि संविधान उत्कृष्ट रहे तऽ एहि संविधान के एहि हिसाब से बलात्कार के पी ओली केना केलकै, ई बात तऽ जवाब तऽ दिअ पड़तै जे उत्कृष्ट संविधान बनेलकै। हम सब तऽ तहियो विरोध मे रहियै, अखनियो विरोध मे छियै, कहैत रहै, लेकिन हम सब तऽ अखनियो विरोध मे छियै, तहियो विरोध मे मानलकै या जे होय, लेकिन संसद विघटन हुनका से कयल गेलै। और ओहन बात छै तऽ अपने सबके लेल तऽ सकारात्मक बात छै ने, अपनो सब तऽ चाहै छलियै ने संविधान अधिकार नहि देने छै, ई संविधान चाहबे नहि करी, दोसर संविधान चाही, तऽ बढ़िया बात छै, जहाँ तक नया संविधान एतै। आब जहाँ तक चुनाव के बात छै, हमहूँ सब जे उपस्थिति हमरा सबके संसद मे छै, हमहूँ सब चुनावे लड़िके ओ उपस्थिति मे आयल छियै, ओहो सब सरकारमे छथिन, चुनावे लड़ि गेल छथिन। तऽ एकटा मान्यता की छै, 5 सालके लिए अहाँके मैंडेट देल गेल रहै, हमसब विपक्षमे रहियै, तकर बाद आब अखुनका अवस्थामे अरबों रुपया खर्च करिके यदि अहाँ कनियो दिन इंतजार नहि करि सकै छियै 3 सालमे, काल्हि तऽ एकटा मैंडेट अथी भऽ जेतै अपनेके जे एलै 6 महीनामे प्रधानमंत्रीके सनक चढ़लै, ओ 6 महीनामे कैंसिल। आब अपने विश्वके बहुत एहन देशमे देखल जेतै, इएह सब कारणसँ ओहिठाम संविधान संशोधन कऽ के प्रधानमंत्रीके अधिकार कम्प्लीट कटौती कऽ देल गेल छै। बेलायतमे देखल जेतै, श्रीलंकामे कनिये दिन पहिले ई घटना भेल छै अपनेके जे प्रधानमंत्रीके सनकके भरमे अकेला ओ तऽ एहि बेर तऽ एहन तक आब न्यूज आबि रहल छै, इवेन अपनेके राष्ट्रपति तकके गुमराह केने छै ई प्रधानमंत्री, राष्ट्रपति तक राष्ट्रपति एते जल्दीबाजीमे केने छथिन, जबकि हुनका लए दर्जनोके अपनेके संख्यामे संविधान विशेषज्ञ सब रहै छै, सलाहकार सब रहै छै, सुझाव दै वाला सब रहै छै, एक से एक विशेषज्ञ सब ओहिठाम नौकरी करै छै। हुनका सबसँ ओ सब एको एको बेर हुनका सबसँ कोनो अथी नहि केलकै। प्रधानमंत्री के कदम के एकटा सकारात्मक रूप में देखल जाय तऽ अपने सबके एकटा असंतुष्टि तऽ पहिले तऽ छलै ने, संविधान पर असंतुष्टि छलै, मानै छियै, तऽ किया ने एहि बात के मानि ली आ चुनाव में जाकऽ बहुमत आनि कऽ अपन बमोजिम के जी संविधान बनाबी। जरूर, ई तऽ एकदम बढ़िआँ। लेकिन अब समय की छै अपनेके, हमसब ओहोके लिए तैयार छी, अपनेके चुनावोके लिए तैयार छियै, लेकिन हमरा सबके कानून मानैवला आदमी छी, ताहि दुआरे सर्वोच्चके जे फैसला हेतै, चुनाव के लेल बेसी तैयार छी या पुनर्स्थापना के लेल बेसी तैयार छी? हमसब दुनूके लिए तैयार छी, लेकिन हमरा सबके पहिनुक मांग पुनर्स्थापना छियै। अपन पुनर्स्थापना 5 साली संसदके जे लाइफ रहै ओकरा नहि खत्म कयल जाय। यदि नहि पुनर्स्थापना होइ छै, मानि लेल जाउ चुनावमे जाइ छै देश, तऽ हमसब ओहि खातिर पूर्ण रूपसँ तैयार छी। जनता छै, जनता जागल छै, जनताके मालूम छै गलत केने छै के पी ओली, जे नहि करैके चाही से केने छै, तऽ जनता तऽ फैसला करतै। सबसँ बड़का दल तऽ जनता होइ छै, जनतामे हम सब। जसपा के जे बात कयल जाय तऽ जसपा अपने आपके कहे हम वैकल्पिक शक्ति छी जी, पुरातन शक्ति नहि, एकटा विकल्प दऽ रहल छै एतुका जनता के ने, जे उत्पीड़ित वर्ग छै, जे सब पछाड़ी पड़ल छै सदियोसँ, हुनका सबके लेल विकल्प छै। विकल्प तऽ इएह मधेसी जन अधिकार फोरम सेहो रहै नहि, सपा सेहो रहै, राजपा सेहो रहै, अखन आबि कऽ जसपाके सेहो विकल्प कहि रहल छियै। तऽ ई विकल्प नामके लेल माते रहतै या किछु करबो करतै विकल्प सब? जी 100% ई एकदम सही क्वेश्चन कयल गेलै। वैकल्पिक शक्ति जे होइ छै अपनेके प्रजातन्त्रमे, ओ हरेक जगह ओकर जगह अपने आप बनै छै। ओहि समय बनै छै जब जे सत्ताधारी सब होइ छै, जे नेपालमे एकल जातीय सत्ता चलायल आदमी सब जब गलत काम करै छै, ओकरा सचियाबै खातिर भी जनताके विकल्प चाही। तऽ हमसब अखन जनता समाजवादी पार्टी एहि देशमे कम्प्लीट रूपमे अपन अपनेके वैकल्पिक शक्तिके रूपमे आयल छै। आब यदि हमरा सबके मौका मिलै तऽ हमसब एहि देशके, हमर इएह एकटा मान्यता छै, जब तक एहि देशके जखन बात कयल जाय तऽ मौका तऽ पहिलेसँ मिलैत आयल छै ने, सद्भावना रहै तहिएसँ मिलैत एलै। ताहिके बाद मधेसी जन अधिकार फोरमके बात करी तऽ 2064के संविधान सभाके चुनाव भेलै तऽ तहिया सेहो मौका भेटलै ने, बहुत सारा मौका भेलै, लेकिन मौकाके ई कहल जाइ छै कि भजाबऽके काज केलक। हम ई बात मानै लए तैयार छी अपनेके, कुछ सत्यता अपनेओके बातमे छै, लेकिन एकटा चीज हमरा कहल जाओ, संविधानमे जब मधेसीके बहुत सारा अधिकार कटौती भेलै, 63के अंतरिम संविधानमे जे रहै ओहो संविधानके अपनेके कम आकलन कऽ के ओहिमे जे भी रहै कुछ मधेसीके कुछ हद तक ओहिमे जे मिलल रहै ओकरो कटौती कयल गेलै। आब हमसब संख्याके रूपमे अपनेके बलके रूपमे हमसब ओते अवस्थामे नहि पुगि सकलियै, ताहि दुआरे हमसब सड़क पर चलि एलियै। बहुत तरहके आन्दोलन भेलै, गोली चललै, बहुत आदमी शहादत प्राप्त केलकै। लेकिन अब सबसँ बड़का बात की छै, अपने जे कहल गेल छै सत्तामे तऽ गेल छै मधेशवादी दल, पटक पटक गेल छै, बहुत आदमी मंत्री भेल छै। 1-2 आदमीके मंत्री बननेसँ संविधान संशोधन नहि हेतै। यदि कोइ गलती केने छथिन तऽ ओहो बादमे अपना जगह पे एलखिन, सचियाबैके हुनको मौका भेटलै, ओहो अपन, कियाकि जनता लास्टमे तऽ अपनेके जनतेके जवाब दिअ पड़तै, कतबो बड़का नेता रहै या कतबो कुछो। जाबत तक एहि देशके कार्यकारी प्रधानमंत्री आओर संसदमे मधेशके खातिर आदमी यदि नहि पहुँचतै काम करैवला मनसँ, ताबत तक एहि देशके समस्या समाधान नहि हेतै। प्रधानमंत्री धरि तऽ पहुँच गेल छै ने। कार्यकारी ओ प्रधानमंत्री नहि छै, ओ प्रधानमंत्री एकटा टैग छै, ओ कोनो मंत्रालय के ओ नहि, नहि मधेसी नहि बनतै ताले तक जी एकदम किछु नहि होबऽवाला छै मधेश के। एकदम से जाबत तक एहि देश पर मधेसी के शासन नहि हेतै ताबत तक एहि देश के अपने के कोनो किसिम के विकास, कोनो किसिम के समानता। कोनो मंत्री के मंत्रालय भेटै छै, कोनो मधेसी के एकटा मानि लू शिक्षा मंत्री कोनो मधेसी बनै छै, या शहरी विकास मंत्री कोनो मधेसी बनै छै, या कृषि मंत्री कोनो मधेसी बनै छै, या स्वास्थ्य मंत्री कोनो मधेसी बनै छै, तऽ ओहि क्षेत्रके लेल तऽ किछु कऽ सकै छै ने। केओ संचार मंत्री बनै छै तऽ ओहि क्षेत्रके लेल तऽ कऽ सकै छै नहि, के रोकतै ओहि कऽ सकै छै, केने भी केने छै, केने भी छै। एहिके लेल प्रधानमंत्री बनऽ पड़तै, जरूरी छै। नहि नहि, हम तऽ एहिठाम हमरो के तऽ अखन अपन एकटा संविधान संशोधन के लिए लड़ि रहल छी। हमरो कोनो मंत्रालय खातिर या कोनो काम खातिर, कोनो पुल बनबै खातिर अखन नहि लड़ रहल छै। जहाँ तक मंत्री बने वाला सवाल छै, तऽ मंत्री जे बनल छै ओ कामो केने छै। हम अपनेके एकटा एग्जाम्पल दै छी, जाहि पार्टीके मंत्री रहै छै ओहो पार्टीके मंत्री कहने छै जे हमरा काम नहि करऽ दैया प्रधानमंत्री, वही पार्टीके प्रधानमंत्री। तऽ बाद बाकीके तऽ अपना बाते छोड़ि दियौ, ओकरा कोन हिसाबसँ राखैत हेतै, कोन हिसाबसँ सचिव तक नहि ओहि मंत्रीके टेरै छै, तऽ अहाँ की एक्सपेक्ट कऽ सकै छी ओहन मंत्रीसँ? कुछ काम नहि भऽ सकै छै ओहनमे। एकरा बहाना कहल जाइ छै। जी नहि, नहि टेरै छै। प्रदेशो दूमे वएह बात छै। नहि, बहाना नहि कहि सकै। प्रदेशो दूमे तऽ मुख्यमंत्रीके सचिव नहि टेरै छै कहल जाइ छै। छै तऽ घटना सब तऽ अपने के मालूम हेतै। घटना सब तऽ बहुत एहन भेल छै जे मुख्यमंत्री की मंत्रियो सबके नहि टेरल गेल छै। लेकिन मंत्री सबके जखन गाड़ी कीनऽ के रहै छै तऽ चारि चारि टा गाड़ी खरीद कऽ लै छै, तखन फेर सचिव टेर जाइ छै। अब ओ एकटा अलग चीज छै। देखल जाउ समग्र रूपमे यदि विकासके कामके बात कयल जेतै तऽ ओहिठाम जाबत तक अपनेके सत्ता पूर्ण रूपसँ ब्यूरोक्रेट पूर्ण रूपसँ अपनेके हाथमे नहि रहतै, अपना काम। ई तऽ देखल जाइ छै रे, जखन आरोप लगै छै ने मधेसी नेता सब पर तखन कहै छै हमरा ई नहि करऽ देलक, ओ नहि करऽ देलक। जखन लाभ लिअ के लै छै, लिअ के रहै छै, तखन लऽ लै छै कि लाभ, तखन केओ नहि रोकै छै। अब विडम्बना की छै, कानून नियम एहि जे के ब्यूरोक्रेट्स कही केओ रोकै नहि छै। जखन लाभ लिअ के रहै छै अपना लेल, अपन लग पास के व्यक्ति के लेल, अपन कार्यकर्ता के लेल, तखन कोनो समस्या नहि रहै छै। जखन जनता के लेल बात अबै छै तखन हमरा करऽ नहि देलक कहै छै। आ कुछ कमी कमजोरी हेतै ओकरा हम नहि नकारि सकै छियै, लेकिन कानूनी रूपसँ जे चीज नहि मिलै छै ओ तऽ नहि कऽ सकै छै, कियाकि कानून यदि मानै छियै अपने तऽ ओहि रूपसँ ही काम होइत हेतै। आ जहाँ तक 2 नम्बर प्रदेशके अपने सवाल उठेलियै तऽ अखुनका देशके अवस्थामे की भऽ गेल छै, बाँकी एकटा पार्टीके 6टा प्रदेशमे आ मात्र 2 नम्बर प्रदेशके अपनेके दोसर पार्टीके। आब जे गणतंत्र विरोधी, संघीयता विरोधी आदमी सब अखन केंद्रमे छै ओ सब नहि, 100% कोनो बहाना नहि छै अपने। एहि प्रदेशमे जम्मा 50% बजट, 50% बजट मात्रै खर्च होइ छै। एहि प्रदेशमे पैसा खर्च करला के रोकने छै? केपी शर्मा ओली रोकने छै? बहुत तरह के एहन जाल झेल छै, बहुत तरह के ऑब्स्टैकल छै अपने के। वएह तऽ कहली, तऽ के रोकि दै छै? पैसा खर्च करला के रोकै छै? एहि विकास करला के रोकै छै? एहि जे कि स्कूल नीक बने, समय पर टीचर पहुँचे, 3 साल में, 3 साल में अपने के देखल जाओ ई फर्स्ट प्रैक्टिस भऽ रहल छै संघीयता के। बहुत चीज अपने के नया छै, आदमी नया छै अपने के। यदि दोसरे देश के एग्जाम्पल सब देल जेतै तऽ भारत में अपने के 70 साल भऽ गेल छै प्रजातंत्र में, अखनियो ओहिठाम बहुत एहन चीज सब छै जे नहि होइके चाही, से सब चीज होइ छै। हमरा सबके तेसर साल छै, आब भारत में प्रजातंत्र के प्रैक्टिस केला के 70 ईयर भऽ गेलै अपने के। ताहि दुआरे बहुत एहन चीज होइ छै, शुरू में कमी कमजोरी होइ छै, बहुत आदमी के ई सब चीज मालूम नहि रहै छै, ताहि दुआरे अपने के विस्तार। लेकिन 2 नम्बर प्रदेश के बात कयल जेतै तऽ हम तऽ देख रहल छी, हम तऽ जिला जिला घुमल छी, अपने के बहुत काम भेल छै और सब प्रदेश के दाजोमे अपने के बहुत काम भेल छै। तऽ जे संघीयता के विरोधी आदमी छै ओ 2 नम्बर प्रदेश के ऊपर ही सब चीज देखा के तकर बाद करै। बलिदानी दिवस मनाओल गेलै। बलिदानी दिवस में शहीद परिवार के 63 गोटे के 25,000 रुपैआ स्टेज पर बजा कऽ देल जाइ छै। अपने से ई बुझऽ चाहै छी कतेक उचित? अब एना छै, देखियौ, 25,000 रुपैआ स्टेज पर बजा कऽ शहीद परिवार के वितरण कयल जाइ छै, जे 8 जिला के विभिन्न ठाउँ से आयल रहे ओहि कार्यक्रम में बलिदानी दिवस में सहभागी हुअला। कतेक उचित लगल अपने के से कहल? एना छै अपने के, अब शहीद परिवार के सम्मान कहीं भी कम नहीं होइके चाही। हुनका सबके जे एकटा बलिदान परिवार के आदमी देने छै, हुनका सबके पूरा परिवार के जिम्मा प्रदेश सरकार के और केंद्र सरकार के, कियाकि शहीद कोनो एकटा प्रदेश के एकटा समुदाय के नहीं दिवस के दिन, बलिदानी दिवस के दिन पैसा देल जाइ छै कि शहीद परिवार के फॉर्मेट से अपने के, कोन फॉर्मेट से प्रदेश सरकार कोन हिसाब से देने रहथिन ओते जानकारी हमरा नहीं छै एकरा बारे में, ताहि दुआरे हम एहि पर अपने के बेसी कुछ नहीं कहि सकै छी। नहीं, वही कर अपने के की लगे, मतलब एकटा शहादत कही 14 बलिदानी दिवस मनाओल गेलै नहि, ई कहल जाइ छै मधेश किनी दल पर ई आरोप लगै छै कि शहीद परिवार के तऽ नहि देखलकै तऽ दोसर के लेल की करतै? भैंसी बाँटै छै प्रदेश सरकार, शहीद परिवार के भैंसी दै छै, हुनकर परिवार के अवस्था ओहने छै। 25,000 रुपैआ दै के बात नहि ने छै, हुनका लेल तऽ समृद्धि चाही, हुनकर परिवार के हमर ई मान्यता बात छै, हमरो इएह मान्यता छै। 14 साल बीत गेलै, अखन तक शहीद परिवार के सबके नौकरी नहि भेटल छै, किछ के प्रक्रिया अवश्य शुरू। हमर अध्यक्ष जी भी अथी कहने छै अपने के, हुनका सबके करार मने हुनका सबके परमानेंट नौकरी मिलल जाय और हुनका सबके जते भी पारिवारिक अथी सब छै ओहि सब चीज के सॉल्व कयल जाय। आ ओहि पर प्रदेश सरकार कामो कऽ रहल छै। हमरा आरके जते भी पार्टीगत लोक सब छियै ओकरा ऊपर नजर राखने छियै आ ओकरा बीच बीचमे हमसब उठा रहल छी। अब सरकार सरकारके एकटा पैटर्न होइ छै, सरकारके एकटा तरीका होइ छै काम करैके, ओहिमे हमसब सलाह सुझाव दऽ सकै छी, ओहिमे इंटरफेयर तऽ हमसब नहि कऽ सकै छी ने। जी, तऽ उएह हम कहै छी, एकटा रिफ्लेक्शन जे हिसाबसँ आबऽके चाही। सबसँ पहिले तऽ जे सब शहादत देने छै हुनकर परिवारके देखऽ पड़लै प्रदेश दू सरकार, जरूर अतैके मात्रे नहि, जरूर अतैके मात्रे नहि, बर्दियाके जेहो शहादत देने छै जे पूरा मधेश के या बाँकेमे केओ शहादत देने छै तऽ हुनको दायित्व बनै छै प्रदेश दू सरकार के। लेकिन प्रदेश दू सरकार करै छै कि 8 जिलाके मात्रे बनायल छै। जे मोरंगमे शहादत देने रहै मधेश आन्दोलनमे नहि देने रहै, एकदम सही बात छै, तऽ हुनका लेल कहाँ किछो करै छै। ठीक छै, ई आवाज उठायल जेतै। की करतै एहिपर जसपा सरकार छै, पार्टीके एकटा कार्यकर्ताके हिसाबसँ ई सब जे अपने उठायल गेलै आवाज एकदम जायज आवाज छै। हमरो इएह मान्यता छै जे शहीद कहीं एक जगहके या एगो प्रदेशके नहि होइ छै। मधेश आन्दोलनमे जते भी शहीद भेल छै सब हमर अपन शहीद छियै, सबके देखभाल करैके, सबके अथी करैके हमरा आरके दायित्व बनै छै, ओकरा ऊपर काम कयल जेतै। दर्शकवृन्द, अखन ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आइ जुड़ल छै डॉक्टर शरद सिंह यादव, ओ जनता समाजवादी पार्टी के केंद्रीय सदस्य छै। हुनका से बात करल छी समसामयिक राजनीतिक विषय में। डॉक्टर साहब, फेर स्वागत करै छी अपने के। जसपा के बात करी तऽ कोनो समय में पार्टी सब अलग अलग रहे, 6 टुकड़ा रहे। पहिले राजपा कही तऽ एकटा 6टा मोर्चा के एकटा गठबंधन रहे, ताहिके बाद सपा सेहो मिल गेलै, ताहिके बाद जसपा बनि गेलै। एहि बीचमे अहाँ सब तऽ प्रदर्शन कऽ रहल छी, विभिन्न ठाममे विरोध सभा सब चलि रहल छै, राजकिशोर यादवके उपस्थिति नहि देखल जा रहल छै। हुनको उपस्थिति छै, हुनको विभिन्न जगह पर ओहो गेल छथिन, तेहन तरहके तऽ कोनो हम बात नहि देख रहल छी। तेहन सिरहाके आम सभाके लेल बहुत चर्चामे रहलै ई विषय। अपनेके अध्यक्षके एकटा ऑडियो सेहो सार्वजनिक भेलै, वायरल भेलै। तऽ एकटा तऽ समायोजन करऽ पड़लै, एकरा सशक्त वैकल्पिक शक्ति अहाँ सब कहै छी बनेबै नहि जसपाके, एकटा तऽ ओ अहाँ सबके लक्ष्य है, आ दोसर दिस ओ बनऽसँ पहिले ही कतौ ने कतौ समस्या देखल जा रहल छै ने पार्टीमे, सब कोइ संतुष्ट नहि छै। विभिन्न कोणसँ यदि देखल जेतै तऽ जेना अपने पहिने कहलियै जे 6 गो पार्टी हमसब पहिले मिलल रहियै, जे राजपा बनलै, तकर बाद समाजवादी पार्टीके साथ हमरा सबके एकीकरण भेलै। तऽ एहिमे की होइ छै अपनेके हरेक पार्टीके 6 गो पार्टीके पहिले एगो लीडरशिप रहै, ओ सबके एक जगह हमसब बढ़िआँसँ प्रैक्टिस केलियै। हरेक 2 महीना एक आदमीके चेयर दऽ के सबके सम्मान रूपसँ सम्मान दऽ के पार्टीके आगू बढ़ायल गेलै। राजपा ओहि अनुसारसँ बनल गेलै। समय परिवर्तन भेलै, एक समय एहन भेलै जे आब एकटा विकल्पके शक्ति सब एक जगह आबिके खड़ा कयल जाय, तब जाके अपनाके बाबूराम उपेंद्र जीके साथ हमरा सबके गठबंधन भेलै, तऽ अखन जाके पार्टी एक भेलै, तऽ अखन जाके अपनाके जनता समाजवादी पार्टीके निर्माण भेलै। अब जहाँ तक कोनो व्यक्ति कोनो अध्यक्षके सवाल छै तऽ हमर एकटा व्यक्तिगत मान्यता की छै, हरेक आदमीके सम्मान पार्टीमे मिलैके चाही। और हुनकर राजकिशोर जीके बात कयल गेलै तऽ राजकिशोर जीके जे एकटा जगह छै जे पहिनेसँ छै क्रिएट कयल, ओहो एगो पार्टीके लीड कऽ के राजपामे आयल रहथिन, तकर बाद अखनियो जनता समाजवादी पार्टीमे हुनकर बहुत उच्च सम्मान उच्च ओहदा छै, तऽ ओकरा हमर विचारसँ राजनीतिक रूपसँ सम्मान दैके चाही। यदि कहीँ कतौ कतौ यदि कमी कमजोरी रहल छै तऽ ओकरा सचियाबैके चाही नेतृत्वके, हमर तऽ इएह मान्यता छै। राजकिशोर यादव पक्षसँ तऽ ओहि दिन बहिष्कारे कयल गेलै कार्यक्रमके, आम सभा के। कुछ कार्यकर्ता असंतुष्ट रहथिन प्रोटोकॉलके लऽ के अपनाके जे नामावली गेल छै ओहि हिसाबसँ, लेकिन ओ कोनो बेसी नमहर अथी तऽ नहि भेलै, लेकिन ठीक छै, ओकरा सचियायल जेतै, ओ भविष्यमे एहन तरहके घटना फेर नहि हुए कहि कऽ सचेत कयल जेतै। जे किसिमके अपनेके पार्टीके अध्यक्ष जोड़े अध्यक्षके जे बात एलै ओहिमे ऑडियो जे सार्वजनिक भेल रहै तऽ बहुत किसिमके आलोचना भेलै कि हुनकासँ एहन किसिमके बात सब नहि बजऽके चाही, तऽ सेहो बात सब ओहि जे कयल गेलै। एना होइ छै अपनेके व्यक्तिगत क्रिया प्रतिक्रिया, जतऽ क्रिया होइ छै ओहिठाम प्रतिक्रिया होइ छै, तऽ ओहि टाइपसँ किछु कन्वर्सेशन भेल छै, हमहूँ सुनलियै जे नहि होइके चाही, ठीक नहि लागै छै, हमरो ठीक नहि लागल सुनैमे, तऽ ई कमी कमजोरीके दूर करैके चाही, तकर बादे पार्टी एक हेतै। किएकि अपनेके जनता वार्डसँ लऽ के केन्द्र तक जे भी कार्यकर्ता छै सबके मनोबल उच्च रहैके चाही, जकर जे अधिकार छै पार्टी भीतरमे, जकर जे सम्मान छै, कोई व्यक्ति हुए, छोट हुए या नमहर हुए, ओकरा सम्मान मिलैके छै, तबे अपनेके पार्टी एक रहत और पार्टी मजबूत रहत, आ तकर बादे वैकल्पिक शक्ति अपनेके बनत। पार्टी के एकता कऽ के आगाँ बढ़ऽ के बाट में मार्ग में आगाँ बढ़ि रहल रहल छै ने, दोसर दिस किछु समस्या सब देखल जा रहल छै ने। तऽ ई सब आबै छै अपनेके सब नेशनलो पार्टीमे, अपनेके राष्ट्रीय दुनू पार्टीमे भी ई सब समस्या सब नहि छै, तेहन नहि छै खाली हमरे पार्टीमे छै से तऽ नहि छै। जब एक जगह बहुत किसिमके आदमी जमा होइ छै तऽ ओहिठाम किछु ने किछु समस्या सब आबै छै, लेकिन ओहि समस्याके समाधान करैत हमसब यदि आगू आब जसपा कहै छै अपना के हम वैकल्पिक शक्ति छी, सब पार्टी सब के विकल्प के रूप में आयल छै जे उत्पीड़ित वर्ग के लेल लड़तै, अधिकार दिएतै, की छै आधार? अब देखल जाओ सबसे बड़का हम शुरुएमे एकटा की कहलहुँ जे मूलधारके दूटा राष्ट्रीय पार्टी छै, नेकपा नेपाली कांग्रेस। एहि सबमे अपने हमरा कोनो हिसाबके समावेशिता व्यक्तिके बात हम करै छी अपनेके, और क्षेत्रके बात करै छी अपनेके, भूगोलके बात करै छी, ओहि सबमे कोनो समावेशिता नहि छै अपनेके। एक रङ्गके पैटर्न छै, एकल जातीय यदि बात कयल जेतै तऽ एकल जातीय पकड़ ओहिमे छै। तकर बाद चलि एलियै हमसब तेसरो, अखुनका तेसरो शक्ति वैकल्पिक शक्तिके रूपमे जनता समाजवादी पार्टी। हमरासँ हमरा आरके पार्टीके यदि अपने ढाँचा देखल जेतै समावेशी समानुपातिक हिसाबसँ तऽ डॉक्टर बाबूराम भट्टराईसँ लऽ के जे खुद खस ब्राह्मण छथिन, डॉक्टर बाबूरामसँ लऽ के अशोक रायसँ लऽ के रायन श्रेष्ठसँ लऽ के उपेंद्र यादव जीसँ लऽ के महंत ठाकुर जीसँ लऽ के रायन महतो जीसँ लऽ के यावत सब नेता सब क्षेत्रके सब अपनेके मूलके प्रतिनिधित्व करै छथिन। एते बढ़िआँ समावेशी पार्टी अपनेके विकल्पके शक्ति नहि बनतै तऽ दोसर के बनतै? मतलब मधेसी मात्रे नहि कि सबके एजेंडा लगा अहाँ सब आगाँ बढ़ि रहल छी से अपने कहि रहल छी। ओना तऽ एहिसँ पहिलहो बहुत किसिमके बात उठै छलै ने कि जहिया सपा रहै तहिया सेहो कहै छलै हम वैकल्पिक शक्ति छी, तहिया राजपा रहै तहिया कहै छलै ओसब हम वैकल्पिक शक्ति छी, लेकिन जनताके जीवन स्तर तऽ परिवर्तन नहि भेलै, उत्पीड़ित वर्गके अवस्था तऽ वएह छै। वैकल्पिक वैकल्पिक शक्ति जी ई तऽ कहिया तक चलैत रहतै ई बात कि हम वैकल्पिक छी? एकदम सही जनमत पार्टी सेहो कहै हम वैकल्पिक शक्ति जे अब जे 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 विकल्प मे रहै छै ओ तऽ अपना के वैकल्पिक ग्राउंड मे नहि देखल जा रहल छै ने। उचित तऽ देखाय पड़लै ने, उचित तऽ देखाय पड़लै कि हँ वैकल्पिक शक्ति से ई सब तऽ ई सब किछु केलकै, किछु देलकै समाज के, देश के, जनता के, तऽ ओ चीज सब नहि देखल जा रहल छै। अखन अपने के हमर सबके पार्टी कुछे दिन पहिले ही कम्प्लीटली अपनेके एक भऽ के अखन तऽ कते वर्गीय संगठनके हमरा सबके अखन एकतो बाँकिए छै, तऽ ओहि फेजमे अखन हमसब छी। ओ कम्प्लीट भेलाके बाद महाधिवेशन भेलाके जब एक कम्प्लीटली एक ढिक्काके रूपमे आगू बढ़तै तऽ जरूरे ई सब चीज अपनेके नजरमे आयत। जी आब एहिसँ पहिलहो जे सब कहै छलै हम वैकल्पिक शक्ति छी तऽ वएह कहि कऽ एतुके जनतासँ वोट लऽ कऽ हम ई करेबै, संविधान संशोधन करेबै, ई करेबै, ओ करेबै, बहुते बहुत रास बात कऽ कऽ सरकारमे चलि जाइ छै। फेर केकरा जोरे मिल जाइ छै? वएह नेकपा जोरे मिल जाइ छै, वएह माओवादी जोरे मिल जाइ छै, वएह कांग्रेस जोरे मिल जाइ छै। तऽ वैकल्पिक एक दिस तऽ वैकल्पिक शक्तिके परिभाषित कऽ रहल छी अहाँ सब कि वैकल्पिक शक्ति छी हमसब, लेकिन फेर वएह दल सब जोरे मिल कऽ सरकारमे चलि जाइ छै ने, तऽ से तऽ देखल जाइ छै। ई बात मानै छै अपनेके। हम एना एहिमे एहि रूपसँ लिअ पड़लै अपनेके। नेपालमे अपनेके हमरा सबके दूटा आन्दोलन, तकर बाद राष्ट्रीय आन्दोलन जे कहियौ, 117 आदमी करीब शहीद भेल छै मधेशमे, और पटक पटक अपनेके सरकारसँ करीब 32टा समझौता भेल छै जे आइ तक कोनो कार्यान्वयन नहि भेल छै, गिरिजा बाबूके टाइमसँ लऽ कऽ अखन तकमे। तऽ एहिमे की होइ छै अपनेके पार्टीगत हिसाबसँ कुछ समझौता आओर हेतै, आओर हेतै। हँ जी, अगुलका की हेतै ओ तऽ अखन नहि कहि सकै छै। आब जे वैकल्पिक शक्ति बने तऽ एहन समझौता नहि करी, तऽ से तऽ घोषणा करऽ पड़लै ने कि आब हमसब एना नहि करबै। समझौता तऽ सब जोरे करै छै, कांग्रेस जोरे करै छै, पहिलका तत्कालीन माओवादी केन्द्र जोरे केने रही, ताहिके बाद नेकपा जोरे भेल रहै समझौता। तऽ समझौता बहुत रास होइ छै ने, लेकिन जी ओहो गलतीसँ हमसब बहुत कुछ सीखने छियै, हमर नेतागण बहुत कुछ सीखने छथिन। तऽ आब हमसब कहै छी अखनियो अवस्था की छै अपनेके, उधारके समझौता नहि होइके चाही। यदि मंत्रिए बनै लए समझौता करै छी तऽ ओ एकटा अलग बात छै, लेकिन जेन्युन हिसाबसँ यदि मधेशके मांग जायज मांग पूरा करै खातिर करै छै, उधारके समझौता वाला बात भाषणमे रहि जाइ छै। आब कागजमे लिखित समझौता आब हुँदैन सेहो कहल जाइ छै ने, अपनेके सबके नेता सब भाषण करै छै कि लिखित समझौता नहि हेतै से कहल जाइ छै, लेकिन बादमे फेर लिखित समझौता कऽ के फेर सरकारमे चलि जाइ छै। भेल छै सरकारमे जखन कुर्सी डोलऽ लगै छै तऽ फेर बाहर चलि अबै छै। तऽ ई तऽ देखल जाइ छै ने। तऽ वैकल्पिक शक्तिके परिभाषा तऽ ई नहि भेलै ने, नहि भेलै पक्के, ताहि दुआरे कहलहुँ। अब आब आबै वाला दिन बुझि रहल छी कि अखनका जे जसपा छै, विगतमे जे भेलै भेलै, लेकिन अखनका जसपा छै वएह पहिलके ढाँचावाला वैकल्पिक शक्ति छै या किछु नया देखेतै जे जनताके से हम ई नहि करबै, एकटा प्रतिबद्धता तऽ देखा कऽ जाय पड़लै ने वएह सरकार वएह एगो अथी वएह एगो आगाँ बढ़ऽ पड़लै ने। वएह मेन एगो कारणसँ ई सब पार्टी एक जगह भऽ कऽ हमसब वैकल्पिक शक्तिके निर्माणमे लागल छियै। आब ओहि तरहके कोनो किसिमके गलती एहि पार्टीसँ जहाँ तक हमरा लागैए नहि हेतै। हमसब एकटा अपन मांग पारान राखबै आ तकर बाद जनताके मतके द्वारा जते बड़का शक्ति हमसब बनि सकै छियै ओ बनलाके बादे अपनेके संविधान संशोधनसँ लऽ कऽ मधेसीके जनजातिके जे भी बाँकी अथी छै ओ सब मिलतै अपनेके। तऽ ई तऽ अपने सब तऽ देखैत रहली कि बेर बेर नेकपा जोड़े कांग्रेस जोड़े गठजोड़ केलाके बावजूद संविधान संशोधन नहि भेलै। जी संविधाने संशोधनके लेल नहि, एहिसँ पहिलका जतेक भी सरकारमे गेल छै मधेश किन्नी दल सब तऽ इएह कहिके गेल छै कि संविधान संशोधन करेबै, पुनर्लेखनके बात तऽ सब बिसरि गेलै अपन ठाममे छै, लेकिन संविधानके किछु नागरिकता सहितके पुनर्संरचनाके बात भऽ सकै, ई सब बात बहुत छै जे सम्बोधन नहि कयल गेल छै। एकरा सम्बोधन करेबै एहिके लेल संविधान संशोधन करबऽ पड़तै, तऽ ताहिके लेल घेटाजोड़ी कयल गेलै, लेकिन ओ तऽ नहि भेलै। बेर बेर धोखा पिछला भेटलै बेर अहाँ सबके, से के नहि कहि पिछला रहल बेर के अपने यदि उदाहरण देखल जेतै तऽ के पी शर्मा ओलीके जे सरकार जे अखुनका निवर्तमान सरकार छै ओहिमे अपनेके संसदमे 2/3 पुगै लए कनि मनि हुनका सबके बाँकी रहै, तऽ ओहि समयमे कुछ मधेशवादी दल सरकारमे जाके 2/3 पुगा कऽ मधेशके जे मांग छै जायज मांग ओकरा पूरा करै खातिर ओ सब सरकारमे गेलखिन, लेकिन लास्टमे ओहो की भऽ गेलै अपनेके फेरसँ ठगा गेलै। तऽ आब इएह सब ठगा उदाहरण गेलै कि इहो देखल जाइ छै कि सरकारमे जाइ छै ताहिके बाद 8-10 महीना तक रहै छै मजासँ कुर्सी पर बैसल, तऽ ओहि बीचमे संविधान संशोधनके बात सब नहि उठै छै, से देखल जाइ छै ने, ओहि बीचमे कोनो बात नहि उठै छै। जखन कुर्सी हिलऽ लगै छै तऽ फेर श्वेत पत्र लऽ कऽ बुझल जाइ छै प्रधानमंत्रीके, तऽ धमकी देल जाइ छै हम समर्थन फिर्ता लऽ लेबै, तऽ एहन बात सब तऽ देखल जाइ छै ने। तऽ वएह हम कहली कि जसपा पर विश्वासके आधार की छै, पहिलका आधार सब बहुत एहन नकारात्मक छै ने, तऽ ओ तऽ मेटाबऽ पड़लै ने, तब ने अपने कहबै कि हम देखल जाओ। हम एकटा मधेशके मीडियामे आइ अपन इंटरव्यू दऽ रहल छी। कते चीज एहन होइ छै जे गलती यदि हम केने छियै तऽ ओकरा स्वीकारऽ पड़ै छै, तऽ कमी कमजोरी तऽ भेल छै पार्टी सबसँ, मधेशवादी दल सबसँ आओर जे पार्टी कहियौ कमी कमजोरी भेल छै, लेकिन आब आइंदा जे अखुनका स्ट्रक्चर बनि रहल छै पार्टीके, अखुनका जे फॉर्मेट छै अपनेके, आ जाहि हिसाबके आदमी सबके गोलबन्द हमसब केने छियै आओर एहि पार्टीके जाहि हिसाबसँ हमसब मधेश आ पूरा देशमे जाहि हिसाबसँ हमसब फैला रहल छियै, आब आबैवला दिनमे अपनेके ई समस्या सबसँ निजात भेटतै। अपनेके ई कहैके मौका हम दोहरा कऽ नहि देब, एते हम प्रतिज्ञा व्यक्त करि सकै छी अपना तरफसँ। जी अपने सब तऽ ई पार्टीके राष्ट्रीय पार्टी कहि रहल छियै, मधेसी सब कते विश्वास करतै जसपा पर? विश्वास केने छै मधेसी सब, हमरे सब पर विश्वास केने छै। अखन तऽ आब एहन तरहके अपनेके लहर छै, एकटा देखल जेतै, अपनेयो रिपोर्टिंग करैत हेबै हरेक जगह एहि एकीकरणके एहि पार्टीके हाथों हाथ लेने छै सब, सबके समर्थन हमरा आरके मिल रहल छै। मधेशमे प्रदर्शन होइ छै, मधेशमे जतऽ आम सभा होइ छै तऽ कतहु जनमत पार्टी सेहो आम सभा करै छै। ई बलिदानीय दिवसके बात करी, एके दिनके फरकमे जसपा केलकै, पहिले जनमत केलकै ताहिके बाद जसपा केलकै, लेकिन जनमतमे बेसी देखलियै ओहि जे आदमी सबके भीड़ रहै बहुत ज्यादा। प्रजातांत्रिक एक्सरसाइज छियै, प्रजातांत्रिक मूल्य मान्यतामे की होइ छै सबके अधिकार छै अपन ओहो अपन प्रदर्शन पार्टीके करैके। जन वैकल्पिक ठीक छै, कहि रहल ओकरा छै। ओकरा हम नकारात्मक रूपसँ नहि लै छियै, सब अपना हिसाबसँ बढ़िआँ करै लए चाहै छै। हम अपन जे आधार छै अपन पार्टीके ओकरा हमसब मजबूत कऽ रहल छियै, बाद बाँकी सब अपन प्रजातांत्रिक अभ्यास कऽ रहल छै। जी आब अन्त अन्त सेहो चलि आयल छियै, अपनेके की लगैए आब अहाँ सब केना कऽ आगाँ बढ़बै? एकटा तऽ भेलै कि अखन तऽ आन्दोलन भइए रहल छै, सड़क पर अहाँ सब आन्दोलन कइए रहल छियै, दोसर दिस अदालतके फैसलाके प्रतीक्षा कऽ रहल छी ने, तऽ केना कऽ आगाँ बढ़बै? अगर चुनावके माहौल होइ छै तऽ चुनावमे अहाँ सब चलि जेबै इजिली? सबसँ बड़का बात की छै जे अपनेके एते बड़का संघर्षके बाद एहि देशमे अपनेके अखन तकमे 70 सालमे 7 गो संविधान बनलै, ई 7वां संविधान छै अपनेके। विडम्बना की छै जे आदमी जे ग्रुप अपनेके संविधान बनबै छै वएह ओकर हत्या कऽ दै छै। 2017 सालसँ लऽ कऽ अखन तकमे देखल जेतै तऽ अखनियो से भेलै, संविधानके कहीं ने कहीं घाटी निमोटके खत्म कऽ देलकै। आब सबसँ बड़का बात की छै, हमरा अहाँके जे मेन स्टेक होल्डर छै मधेशवादी दल, गणतंत्र और संघीयताके, एहि दुईटाके रक्षा करै खातिर हमसब सबसँ पहिले अखन आन्दोलित छियै। तकर बाद रहि गेलै अपनेके आब आबैवला समयमे, किएकि ई मुद्दा तऽ अपनेके सर्वोच्च अदालतमे छै, सर्वोच्च अदालतमे अखन एकर ऊपर छलफल चलि रहल छै, तब एज अ डेमोक्रेटिक पार्टी, संसदीय व्यवस्थामे मान्यता राखैवला पार्टी यदि सर्वोच्च फैसला दै छै संसद पुनर्स्थापनाके, जेकि दैके चाही, हमरा आरके मांग छै, नहि हमरे सबटा नहि, एकटा सरकार बाहेक बाकी सब पार्टी एक जगह छै, संसद पुनर्स्थापना होइके चाही। यदि संसद लेकिन विलम्ब पुनर्स्थापना भऽ रहल होइ छै छै, ने, यौ एक मिनट, फैसला एक मिनट, जी। एक मिनट, यदि संसद पुनर्स्थापना होइ छै तब सहर स्वीकार छै। यदि नहि, विषम परिस्थितिमे यदि कोनो हिसाबसँ नहि होइ छै, मानि लेल जाउ देश चुनावमे जाइ छै, तऽ हमसब प्रजातन्त्रमे विश्वास, चुनावमे विश्वास करैवला, संसदीय व्यवस्थामे विश्वास करैवला आदमी हमसब पक्के चुनावमे जेबै। आ एहि बेरके चुनाव हरेक बेरसँ फरक हेतै। एहि बेर हमसब पूर्ण रूपमे अपनेके एकटा विकल्पके शक्तिके रूपमे नेपालमे उदय हेतै हमरा सबके। अगर चुनाव आ पुनर्स्थापना दुनूके अगर बात करी तऽ कोन उचित छै? हमसब तऽ पुनर्स्थापना, हमसब तऽ पुनर्स्थापना के पक्ष में छियै कि जतऽ से गलत भेल छै, 5 वर्ष के लिए मैंडेट देल गेल छै, ओकरा पहिले जिंदा राखल जाय। अखुनका अवस्था में देश के आर्थिक भार आ जनता के अपने के मृत्यु के संगे लड़ै लए छोड़ि देले कोरोना में, आ चुनाव के कोनो जायज अथी नहि छै। आ विषम परिस्थिति कोनो एहन तरह के यदि नहि भेलै तऽ दोसर, चुनाव में चलि गेलै तऽ चुनाव में जेबै से अपने कहि, दोसर उपाय नहि छै। अगर चुनाव में चलि गेलै ओहिके बाद फेर तऽ नया प्रधानमंत्री बनतै ने, दोसर उपाय नहि छै। ओ तऽ आब बाद के बात छै, चुनाव के बाद प्रधानमंत्री बनतै नया, बिना प्रधानमंत्री देश नहि चलै छै। बनतै काल्हि भने जाके फेर ओ कहतै विघटन करू, से तऽ हम कहलहुँ। ताहि दुआरे हम कहलियै जे ई जतऽ से शुरू भेल छै, जी नहि, जतऽ से ई शुरू भेल छै ओतहि से सचियाबऽ पड़लै। प्रधानमंत्री ओली गलत केने छै कहि के अदालत ओकरा के विश्वनाथ, वही दुआरे तऽ हम सब कहि रहल छी ने, अपने सबके दबाव ई दिअ के चाही कि पुनर्स्थापना ही हुअ के चाही, चुनाव के बाते नहि करऽ के चाही। सब चुनाव के बाते नहि कर रहल छी। जाहि हिसाब सँ विपक्षी दल सब अखन सड़क पर छै तऽ कतौ ने कतौ चुनाव के बात सेहो कऽ रहल छै कि ओ सब चुनाव के बात एना छै। जब जी जब अपने के जब ई मुद्दा अपने के सर्वोच्च में चलि गेलै, अपने यदि हमरा पूछल जेतै जे चुनाव यदि हेतै तऽ अहाँ की करबै, तऽ हमर जवाब एज अ पार्टी के कैडर हम की, चुनाव में तऽ जेबै, तब जब जनै छी चुनाव में अगर जेबै तऽ फेर अहूसँ आओर भयानक स्थिति आबि सकै छै, से तऽ आकलन के नहि होबै ने, कैलाकि काल्हि भेने जाके फेर एकटा प्रधानमंत्री कियो होतै, अदालत नजीर बैसाइए देतै, वही द्वारा विघटन कऽ सकै छी, वही द्वारा हमरा के प्रधानमंत्री तऽ ओहो विघटन कऽ देतै। एहि देश में अपने के संसद विघटन प्रधानमंत्री केला के सर्वोच्च उल्टेलहा अपने के बहुते एग्जाम्पल छै। ताहि दुआरे हमसब हमरा सबके तऽ हमरा व्यक्तिगत रूप में हमरा के व्यक्तिगत रूप में तऽ हमरा लागैए जे 90% अपने के संभावना छै जे पुनर्स्थापना हेतै संसद, 10% चांस छै एखन चुनाव के, हमर अपन व्यक्तिगत एकटा आकलन। वही तऽ दबाव होके छै पुनर्स्थापना पर, न कि चुनाव पर। की दबाव तऽ पुनर्स्थापने भऽ रहल छै, देश भरि में आंदोलन भऽ रहल छै, पूरा देश भर में आंदोलन। पहिले शुरू में कहली कि आम सभा में छत्ता गाड़ल जाइ छै, ओ तऽ रहतै, ओ तऽ अपना के सिम्बोल छै हमरा सबके, ओ तऽ संगे संग रहतै, ओ तऽ एहिठाम रहै छै, छत्ता रहल, घर में झंडा रहै छै, हरेक जगह रहै छै, ओ तऽ मन मन में छै मधेसी के। जी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपने के, बहुत बहुत धन्यवाद। दर्शकवृंद, ओ छलथि डॉक्टर शरद सिंह यादव, जनता समाजवादी पार्टी के केंद्रीय सदस्य। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै समसामयिक राजनीतिक विषयमे। बेस तऽ नमस्कार।